एगो देवी पूजलऊ देवी मंदिर में, लक्ष्मी पूजलऊ गाय घर में, बाबा पूजलऊ विश्वकर्मा की। एगो नित्य दुर्गा की नाम जपै छी, हे परमेश्वर हे नारायण, हे देवी दुर्गा गई देवी असावरी। एगो चारि बहिन देव हटिया गेल छै, पान बेचैले सती मलिनिया। एगो पान बेचैले देव हटिया गेल छै, 4 दिन देव हटिया में बीतलै, पूरा सजावट मलिनिया केने। बरली बनी के गेल देव हटिया। एगो काला छला जब चूड़ा पैरिया, बाका पठी बीज उठा लगवई, समय बाजू हौसली है कल। एगो डांगी जमनी हौसली पिन्हैया, ले जे बर पचखंडी कगना। एगो से यही गहना मलिनिया लगवई, चानी जाप चोलिया में देने, सोना तार से चीर में होने। एगो तार बिंदुली अटिकली साटई, सूरज गहन टिकुली में लागई। एगो उलटा जुड़ा छतौनी बान्हई, लाट लाट में जादू लैया। बाल बाल में मोती गुहैया, बाल बाल में मोती गुहैया। छत्तीसुआ जुरा में लेलकई, यगिन पटोर दी धह दह जर छै, मुँह के तमोल धरती में गिरैया। एगो 5 रंग के पान जोगल खई, पान कल जोड़िया, पान दसोना, पान तिरहुतिया, पान गुलाबी मोहनी पता लगा के लेलकई। आ बरली हरूपा हमालिन जई दिन धेलकई। देवहाटिया में पान बेचैल गेलई। एगो पान के दुकान देवहाटिया खोललकऊ, 4 बहिन बैसल जब छै के पेड़ा तकै छै श्री सलहेश के। एक बेर मोतीराम बाटी त सिलाई लगेल छेल, बरेली से जब बटी मंगलकै, एको पैसा बटी नहीं देलकै। से एको पैसा बाटी नहि देलकै। बरेली कहै छै सुनि सुनि मालिक, एक खाना पान हमर जब खाइयौ, आ कोइ नहि अबै छै पान ले हमरा ला। 4 दिन के भूखल छियै, से एको खान पान हमर नहि बिकलै। कतऽसँ पैसा बाँटी देब? दे देखैया मोतीराम फाट कलेजबा, कहाँ के बरेली हो जब छियै। कोन राजा रजबा रखे बेटी, खैले देव हटिया में पान बेचैले। हाँ ठस ठस आब बरेली बोलैया। आता ही समय में हम मोतीराम बाबू ग बोलै छै। हाँ सुनिले बरेली हमारी बचनिया, से हे बरेली पान बेचै छै तू हमरा दे भटिया से तुरंत निकल के चलि जा। पान नहीं बेचे जा तो सर तेसर हटिया में पान बेची हो। सती मलिनिया जवाब दै छै, सुना सुना हो मालिक सुन ले। आय 8 दिन जब हमरा सबके बीत जतई, हता तक पान नहीं हमर बिकतई। तब हम जेबै बरई देव हटिया से। सुना सुना मालिक सुन ले, जा जा तू अपना मालिक के कह दिह के छियै देवहटिया के बटी तसले वाला, तकरा तू पठा जब दियौ, ओकरा मन हेतै तऽ हमरा निकालि देतै, चलि जाइत रहबै। नहि तोरा हुकुम दए देने छह तऽ तू हमर पान के छीट छाटि के तू फेंक दह, हम चलि जाइत रहबै हटिया से। आब ओते कानून तेरे सलहेश मोतीराम के नहि देने छलै। हम भागल मोतीराम जाइ छै भैया लग। हम मोतीराम दुलरा भागल अब हटिया से गने। भागल मोतीराम भैया सलहेश लग। एगो घड़ी चल में पहर बीतैया, पलैया मोल में सलहेश जुमलई। भैया के कहै छै मोतीराम दुलरुआ, कहाँ के बरलियल छ देव हटिया में। अब बाटी के पैसा भैया मंगलियै, बरेली कहै छै हमर पानो नहि बिकलै। कतऽ बाटी राजा हम तोरा हम देबौ, नय कोटन पैसा हमरा से। भैया ओकरा सबके हटिया से निकाले के डर दिलिए मलिनिया, बरेली नहीं निकले छ देव हटिया से। हमरा कहलकै तोरा ही ठीका छ हटिया कते कागज देखाब तबे हम जेबा देव हटिया से, आ नहि तऽ जे ठिकेदारी छै देवहटिया के तकरा जाके पठा दह। आब मोतीरामक कहै छै रे झिलमा खबसा के आ मंगला जब महुथिया आ के बोलाबै छै हिया। हाँ सुनि ले रे मंगला महुथिया सुनि लियौ। सुना सुना मंगला महुथिया जल्दी भोलानंद हाथी कस दे, हाथी पीठ हुदा कसा दे, हाथी के रंग टिप दा दही। धड़ा धर के मंगला महुथिया काम करे लागल या। हाथी कस के तैयारी केलकै, रंग पीठ लगा देलखिन या। चौ बगली गौ रंग टीप लगा देलकै, हाथी के हुदा कसा देलखिन या। आब बमैसा सलहेश राजा कोन काम करैया? एगो छता छबरिया जुता न पलिया, चाप कुरता मिर्ग पीन्है, रश्मि धोती सेहो पिन्हैये, बामस रैसा लाठी लैये। बामस रैसा लाठी लैये, लाठी दरब के बसिया लैये। मुर्दी चाप मुरेठा बान्है, हाथी जब मंगला बैसल के हाथी पर सलहेश गौ चढ़लै। हाथी हकै छै अब देवा हटिया के। मंगला गोहाथी भोलानंद हकै छै। से घड़िया चल में फर बीतैया पलैडन में जुमल जैया। जखनी देव हटिया पर हाथी जुमले मालिन के नजर पड़ गेलै, 36 भूरी चोरिया के खुगि गेलै। जखनी नजर मालिन के पड़लै, 36 भूरी चोरिया के खुगि गेलै। मालिन बुझि गेलै, हे सखी हाथी पर जइया आबै छौ, हा स्वामी रुपया छियै, उत्तराखंड के देवता छियै। 100 देवता में एक देवता छै हमर घामी, तोरा सबके कुछ नहीं बाजी। हा जे जवाब देबै से हम ही देबै, तोरा सब में डेढ़िया डाबर भए जेतै। असल हेस के नजरिया पड़लै मलिनिया। आब राजा सलहेश बटी तसलत चल जाइए। दुकानदार सबके दुकान नहीं चले छै, सबके सुरता वही मालिन पर। देखैये सुरतिया भैया फाटै छै कलेजा, कोन सुंदरा साँच गढ़ने छै। कोन सुंदरा गौ साँच गढ़ने छै, आ कोन गोसैया सूरति देलकै। हाँ चारोटा बरैली के। आप तही समय में सलहेश बटी तसलत जाइए, जात जात मालिन लग पहुँचलैया। कहल के हे बरैली, हमें मोतीराम के भेजने छलिया, बटी किया न देला? की बात छियै, क्या दिन से तू हटिया पर आयल छौ? कहल के मालिक आज 7 रोज बीते छै हमरा और के देव हटिया में, आइ एको खाने पान नहीं राजा बिकलै। अब एको खान पान नहीं राजा हो बिकलै। हमरा सबके पेट पर आफत छै। आन पान बिना देह सुखी गेलै, एको खान पान नहीं राजा हो बीतलै। कत से बाटी राजा हो देवा, हमरा बुते ये गटा हे रे साहब। आइ 7 रोज बीते एको खन पान नहीं बिकले हमर। अब की है छै ठाम के गहिकी सबके हमरा पता नहीं मिलैये। से माली है कखन पान हमर खाइयौ ये। आया है देखो से दुनिया लोग लेतई। से मालिक एक खन पान खा लिया यहाँ, अहाँके खाइत देखते तऽ गहिकी सब सबटा लेतै, हमरो सबके गुजर जेतै। से माली हो नीर मोहिया, है कखन पान खाइयौ। आब सलहेश के एहि सबके विलाप देख के दया लगलखिन या। मंगला के कहैये रे मंगला, हेरे हाथी बैठा दे रे मंगला जल्दी, अपन के वीर बरैली से लेवै या। अपना के वीरा बरैली से लेवै।